याद राखब 27 अक्टूबर मधुर मैथिली के यूट्यूब चैनल पर नून रोटी आबि रहल अछि। चलू, लेट भऽ रहल अइ। यौ नवल किशोर, कतऽ? बोकारो नहि चलबाक अइ? तऽ संग तऽ लेने चलू। दर्शकों से मैं यही अपील करूंगा, सबसे पहले तो मैं संक्षिप्त में ये बताना चाहूंगा कि हम बोकारो या झारखंड की धरती पर मैथिली वेब सीरीज के प्रमोशन के लिए क्यों है। इसलिए है क्योंकि झारखंड की सरकार अपने राजकीय द्वितीय भाषा में मैथिली को शामिल करके रखी है, लेकिन बिहार सरकार के पास ऐसा कोई योजना नहीं है। ये बहुत दुख की बात है। हमें गर्व है कि झारखंड की सरकार ने ऐसा प्रावधान किया है कि मैथिली यहाँ की द्वितीय राजकीय भाषा है। तो मैथिली में अगर हमने कोई कार्यक्रम बनाया, कोई सिनेमा बनाया, वेब सीरीज बनाया, तो निश्चित रूप से उसका प्रचार प्रसार झारखंड के जनता के पास पहुंचना चाहिए। बस हमर सबके प्रयास हमेशा से ई रहलै है जे मैथिलीमे जे भी कंटेंट बनि रहल छै, जे देखल नहि जाइ छै, दोसरके देखायल नहि जाइ छै, ओकरा हमरा सबके ब्रेक करऽ के छै। ओहन कंटेंट नहि बनै आओर ओतऽके मतलब जते भी अपन सबके मैथिल छथिन, हुनका सबके ई अपन चीज देखबऽमे लाज नहि लागै जे यार की बनि, ई सब की बना रहल छै। अखनके जे यूथ जनरेट भऽ रहल छथिन, काफी एक्टिव भेलखिन हेँ, हुनका सबके कतहु देखबऽमे ई सेम फील नहि होइ जे हमसब एहि तरहके चीज बना रहल छी। नमस्कार। जेनाकि अखन अहाँ सबके बुझल अइ जे अखन नून रोटी के टीम, मधुर मैथिली पूरा टीम के साथ, नून रोटी टीम के साथ पूरा बिहार और झारखंड में यात्रा कऽ रहल अछि, प्रमोशनल टूर पर में अछि। और एहि टूर के क्रम में हमर सबके सहयोगी सब जे भी छथि से तऽ हम पहिले जानकारी देने छी। फिलहाल ई टूर में वैदेही कैब के बहुत बड़का सहयोग हमरा सबके भेट रहल अछि। वैदेही कैब के तरफसँ वाहन सुविधा हमरा सबके भेटल हन और जकर सहयोगसँ हमसब जे छै से ई यात्रा, प्रमोशनल यात्राके सफल कऽ पाबि रहल छी। ताहि लए नून रोटी टीमके तरफसँ, प्रमोशनल टीमके तरफसँ और पूरा मधुर मैथिली परिवारके तरफसँ बहुत बहुत धन्यवाद हमसब दै छियनि हुनका। और अहूँ सब वैदेही कैबके फायदा उठा सकै छी। बहुत नीक सर्विस प्रोवाइड करै छथि। हिनकर सबके ऐप सेहो छनि, अहाँ सब ऐप डाउनलोड कऽ कऽ सेहो वैदेही कैब बुक कऽ सकै छी और जगह जगह घूमैके जे छै से आनन्द लऽ सकै छी वैदेही कैबसँ। तऽ ई कैब सर्विस वाला ई मिथिलाके अपन उपक्रम छै और एकरा अहाँ सब सपोर्ट करियौ, एकर जे छै से फायदा उठाउ। और एक बेर फेर हम वैदेही कैब के नून रोटी टीम के तरफसँ बहुत बहुत धन्यवाद, श्री नवीन जी के बहुत बहुत धन्यवाद। वैदेही कैब के ओ प्रोपराइटर छथि, ओनर छथि और मिथिला मैथिली लेल और हमर सबके काज के बहुत बड़का समर्थक छथि, प्रशंसक छथि और हुनकर ई सहयोग लेल कोटि कोटि धन्यवाद।